कि खाली कि वही चूल्हे में लागल रहबै। भऽ गेलै यै, कते भऽ जल्दी गेलै। लाबै गे माय। लाउ, लाउ, बहुत तऽ दिमाग खराब भऽ रहल छै। बैठू ना, बैठू ना। कतऽ गेलै ओसा कनिया? या चाय लेली माय, पत्ता लाबै गेल छलियै। दह पता दह, बैठा, तहूँ सब बैठा। हे छोटकी, आबै। ओ पानी लाबै गेल है। पत्ता पे खेबै गाय? हाँ तऽ आइ पब। लाउ, लाउ, अपने लऽ लेबै, लाउ ने। ले ना, धर ना। आइ तऽ मजा चलि जग बही लागल छै। ए, देख। एगो हमरा लागल। अहाँ उल्टा लेलियै दीदी ए। ई रह दे हमरा ला। पानी दिया। दीदी। लाउ, लाउ ने जल्दी जल्दी रहतै। ये दै छी ना। जल्दी। माय ए। करे जी खाय पर लागल है, सुनू। माय। आई हन है। आय। केना कर? विचारे नहि छै एकरा सब। आइ तऽ छप्पन व्यंजन खेबै बाबू, हलवा बगरुआ की जाने गेली। कथी कथी रहतै 56 व्यंजन में? गई माय के तरुआ बगरुआ दह अथी दही, तके बाद कथी कहै अरे सब परिकार बुझले ने, सब परिकार। भुजल भुजल पूरा कोबी के सब्जी, भंटा के सब्जी, परोड़ के सब्जी। माउस नहि रहै है। तै, माउस आइ खेथिन केना? ए रुक, पबनी त्योहार के घोड़ा घोड़ी खाइ छी। आँय? जा। आँय? लो, पहिले ई लोग खाइ हे, खा। सुखले सुखले। गए सुखले भूखले। एकटा सब्जियो ताले त लागि। अच्छा ताबे ई खा ले, ताबे दोसरे खा। एते न माय नून नून के कुछ नहीं है। जा पहिले खाओ ना, बीत है तिला संक्रांति के, मकर संक्रांति के लोग तिल खाइ है, तिल के आगि तपै है। ये बुझलिए? ये माय। आकर पंखा नहीं देखलिए हाँ? हाँ करे की करे, दुकान वाला ठोक लै है, दुकान वाला हम ये करी। माय नाक से नहीं छूटे। करे झला का चूर ले तब खा। देखी हे भगवान। खो, अगरो नहीं बेसी ससुर बैसल हो। खा, यहाँ सब जाओ जाओ। लाओ ना दूसरे जी। जल्दी लाउ न माय, कते भूख लागल है। गई दैया गई। ए दैया का- बाबू, हमरा सबके जे नैहरा में तिला संक्रांति होइ छलै तऽ हमर माय भोरे सकाले उठ जाइ छलै कौआ। हमर माय तऽ 3 बजे। तऽ तोहर माय हो तऽ भूत 3 बजे भूले उठे है। ताहिके बाद हमर माय बना के दै छलै 56 व्यंजन, खाइते खाइते 56 पेट व्यंजन। एते बड़का बनै छलै, बुझाइ छलै बौआ है पेट में। अहाँके हाँ, बियाह नहि भेल छलै। माय हमरा पहिले अतऽ लाओ धरू। सब्जी, सब्जी लाओ। अतऽ सब्जी देबै, अतऽ चटनी, अतऽ माय। माय। खिचड़ी। ई कथी है? खाओ ना पहिले। हम नहीं लेबो। हे। खिचड़ी केना खेबै? कोन से? नहीं लेबै। खाय तऽ पड़तो भाव के, तो तऽ तोही छी। हम नहीं लेबै माय। तरुआ लाउ ने, सीधे तरुआ परसू दै ने छियै। पहिले। हटाबा। नहीं, हाथ हटाबा। पहिले तरुआ परसू ना माय, कम से कम गोभी आलू के सब्जी हो तो परसू पहिले। हाँ। चुपाऊ ना। ए और कुछ लाओ ना जल्दी जल्दी। देखियौ, यही पबनी में जमिया गोरा माघ महीना में जब बनाबै है हाँ तऽ कहै कथी जे खिचड़ी खाय के विध होइ है, उड़ीद के दालि दऽ के आ खिचड़ी बनैलक। खिचड़ी के चारि या घिउ, पापड़, दही, अचार, बुझलियै? दही कहलियै चढ़वा के लावला ने, दोकान में नहीं भेटलै या। घिउ घर में छलै, ई चढ़वा भोरे भोरे भात में ढारि कऽ खा लेलकै। पापड़ अख्तरियै केना, तेल नहीं भेटलै या। तऽ हमरा घर के हम नियम छोड़ि देब, छुच्छे खिचड़ी बनेलियै आ तिलवा आ लाइ खाउ। ए दिमाग नहीं यहाँ का जब अहाँ चुप्पे रहू, अहाँ हम नहि नहि बाजू। खेबै। खा। अहाँ लोग बुझाली हमरा खिचड़ी नहीं पसंद पड़े है आ तैयो अहाँ नौटंकी के। आ साल में एक बाजी पबनी है तऽ डरामा कैला करै छी? हैं, पबनी हम छोड़ि दू? एक साल तक हमने खिचड़ी खाइ छी, लऽ दऽ कऽ तिला संक्रांति में खाइ छी। हम नहीं खेबै। अहाँ खाओ माय, हम सब तऽ खिचड़ी ओ दादा। में आरो कुछो नहीं है, तरुआ बगरुआ कुछो नहीं? कुछ नहीं तेल देबै। तब ना तैर देबै, आ बिना तेल के हम कथी में उसैन दिए? जो शौख मनो तऽ तई भ्रष्ट भऽ गेल। या 56 व्यंजन के खाओ ना। ए 56 व्यंजन। मन मन ओथी अरे ना। खाओ ना खिचड़ी। ठूसू ना अपने। तो ए खो ना। ए कोई खा के नहीं, सब खा ले, एकरे दही के दे जा। देखबै अहाँ यै। नहीं खेबै। हमर हमर डरामा नहि बुझै छियै का? ए तोरा सब जकरा खाइ के तो को हम नहीं खेबो। हमहूँ नहीं खेबै, हम नहीं खेबै। के नहि खेबे का? के नहि खेबे? चुप्पे चापे खो तऽ हमरा नहि चिरले। हाँ, आँय, कतऽ के छियै? कलकतिया के, बुझलियै ना? ए त खाइ के देना के डरै। चुपे चापे काज कर, ओहिना ने कलकतिया वाली नामी। कम से कम सब्जी कुछ बनबा पर है कि नहीं? खो जल्दी से। सब्जी कैला बनबै? कीन कऽ अनबै तब ने उसैन कऽ देब। ए खो मन मार का खो खाइ छै ओ तऽ डरे आए नहीं कहा ने खाइया घर परिवार केना माये। चले आँय? पेट में बढ़ि गेलै तऽ ठुसि ले गर्दन में कुत्ता जकाँ लटका ले माय। हो गेलै आँय? हम अपन टॉयलेट से अबै छी कैला झाड़ा फेंक नहीं है जरूरी खा ले तब झाड़ फूक। दुखाए पेट दुखाए पेट दुखाए को तू खेबे my हम तऽ भूखे खा रहल। छटपटाइ छलै हम पानी पी के अबै छियै वाह वाह पानी आय भोकल है भूखल है तऽ लऽ के अबै छियै हम अपने जान दै छियो है हम अपने नहीं चला लोटा ला ले खाइ जाइ छौ घर में कोन काल चलि एलते सबके नाश कऽ के राखि दै छै बाबू यौ आँय? एकरे कहे तिला सगराय सुखले साग ले यान नून नहीं बुझाए कनको हमरा तो मन हो गया है हम तऽ नहि खेबै आब हमरो तो नहीं है तो भाग न उठू न एहिमे जब घियो रहै छै तऽ ने तऽ मजा लगतै तो खाय घी तो पूरा ही खा लेली लिबर तक दलिंदर कहीं का आ दलिंदा देखा उठ जाइए हमहूँ उठ जाइ छी हमहूँ उठ जाइ छी बेरा बेरी उठल है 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 की भेल खा लेलिए नहि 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 ले उठ के नाम ले ले तऽ हमर चैला के गोर लगे जाइ छै हमरा नहि चिन्ह ले है घर के गार्जियन अहिना नहि बनतै तऽ ई सब उड़ी मेरी वाली सब है बड गरम चला तोरा सब गार्जियन घर में भजा देलक मरिए जेतै है बुढ़ौरा तो चुप ले के चुप ले खाइ छी ने तो चुप ले के चुप ले खाइ छी ने हाँ कह हम तऽ तार नहि देली तऽ फेर हमरा रखना जल्दी से कर राति ने तेल पुर कीन कऽ लबै तब हेतौ खाना आ नहि तऽ पूरा देखली अखनी के हो खींचे ओ फेर खिएबै गरम लागै छै आब हम नहि खायब खिचड़ी तऽ खिचड़ी नहि खेबै तऽ कहै ससुर के दही आनि देतौ दही चूड़ा खइहे नहि खाना नहि बनतै दही चूड़ा के तेल आनि देब तरुआ बनेतै अपन दिनो के खिचड़ी रातिो के आरो ले नहि भऽ गेल कनि के लऽ ले ना बेटा बेटा बाबू रे नहि लेबै आ तिलबा के खेते रह तोहर बाप दही खाइ छियै ओतेक हमरा मीठा लागल है मुँह में ठुस बैठ कनि के ला ना कनिया खिचड़ी ला ना भऽ गेलै दिया कनिया खै खाना खाना अहाँ खाउ ने तऽ बुझबै केहन टेस्ट है टेस्ट केहन है अन्न है ना अन्न के अवहेलना को केना करबही गे ओहिसँ नीक तऽ माछ लै छी ए माछ बाबू बहुते पोखरि हाँ खोलि हाँ हाँ आइ माछ मांस नहि खाइ है तरुओ ने खाइ है तरुआ खाइ है पनीर ने खाइ है पनीर तऽ खाइ है कि पनीर टिक्का जे लगै है गै माय हाँ। बुढ़िया के पैसा चलि जेतै तो खेले बढ़िया सब बेसी बुढ़िया नहीं कर कोन सुपत तोरा बुढ़िया लगै छौ गा वाली है हैं कनी कनी खेलिए छोड़ दै छियै ने कैला छोड़ि देबै हैं हम कुत्ता छै जे अहाँके ऐठमे का खाउ गा का तोरा से तऽ लगना बेकार है जे लगना बेकार आ बजना बेकार हमरा ओ सब जानै छी आ होटले चलै के बात करैया जल्दी जल्दी खाइ जाइ जा नमस्कार नमस्कार मकर संक्रांति तिला संक्रांति के शुभ अवसर पर संपूर्ण भक्तजन के संपूर्ण मिथिलांचल वासी में हार्दिक मंगलमय शुभकामना कामना व्यक्त करै छी अहिना अहाँ सब घर में अरहिए के अरहिया लाई चुरलाई खाउ खीर जे खिचड़ी जे हमरा अहाँ के परंपरा में चलि आयल छै से चीज घर में बना कऽ खाउ एकदम से मनोरंजन लिअ जब वीडियो नीक लागत हमरा सबके वीडियो के सब्सक्राइब करब लाइक करब कमेंट करब शेयर करब आ बेल घंटी के जरूर दबा देब हाँ हैप्पी धन्यवाद। मकर संक्रांति धन्यवाद